हमरा अगाड़ी सब्जी बेचे के है। हो सब्जी बेचे हमरा है पेट कि फेर हमरा गाड़ी पड़त। नहि कहै छै। ओहे ना। बौआ चलै छियौ। ते सब्जी नहीं देबह? नहीं। नहीं देबह? 3 घंटा से खड़ा रहि लेबे नहीं। दो ने दहो काका। नहीं, उधारी। उधारी दो ने दो। नहीं नहीं, उधारी। ओ पाई के दे देबह? नहीं रे। दो ने दो। दुल्हैया बौआ छी? जी। ये लालिया भौजी। ओ नमस्कार। खुश रहू खुश रहू। कहलिया जी। की हाल खबर? हाँ हाँ ठीक छै, अपन बताउ। मोबाइल के जे छेड़ै छलियै या तऽ देखलियै नंबर, तऽ कहलियै कि बौआ से हाल समाचार पूछ लै छियै। चलू बहुत बढ़िया केली। अपन बताउ। काम काज चलै है ने नीक बौआ? हम्म, बहुत अच्छा बहुत अच्छा। गांव घर सब? गांव घर तऽ नीके छी। कहलियै अहाँके बाबू के बौआ हाँ बड़ा गिंजन। हे। बड़ा गिंजन। ई बात के कहलक हन? जे ढोराई काका पंचायती में बैसै छलखिन हँ मोच तान के, हम्म हम्म से मोच के गिरा के अखन आलू बैगन बेचैया। हे ना, ई के कहि देलक? यहाँ शपथ। हाँ? कोठी फूट जाए। बाप रे, इहे ने बात। झूठ बाजब हमरा पर भरोसा नहीं है। हाँ? मोट मोट के हई बरबर बैगन, एक ढाकिया बैगन, टमाटर, मटर छिमी, जी। गोभी, शलगम सब लेने बौआइ छलखिन। हम गेली जोरन मांगे तऽ अहाँके मई के देखी देखली बाबू के अहाँके ठुनके ठुनके मारै। अच्छा। हाँ। अच्छा ठीक छै भौजी, अहाँ ई बात कहली ना तऽ हम अखनी के अखनी गाड़ी पकड़ लै छी, ठीक छै? ठीक छै। हमर महींस दीदी आइ छै, दुहे पड़तै ने, समय भऽ गेलै, साँझ पड़ि गेलै। अच्छा। ठीक छै, राखू। हमर छै। नाम नहि बाजब बौआ चुल्हाइ। ठीक छै ठीक छै। हमर नाम नहि बाजब। बस हम तुरंत हैया गाड़ी पकड़ ली। ठीक छै। आर ठीक। कोनो दिनदारी नहि ने? नहीं नहीं। ठीक छै। ठीक छै। खुश रहू। ठीक छै। अपने एकरा घर में आब लीला होते नहीं होते। महींस के देलिए खाय ला, खेबो नहीं करै छै, नहीं खलकै तैसे कि दूध के रहबै, दूध नहीं होते छोरा पीते कथी। एक भोर निकलल है बुढ़वा, अखुन तक नहीं एलै, साँझ भऽ गेलै। आँय लोक सब तऽ बेच बेच के 10-2 घंटा में सब तरकारी सब्जी बेच ले है लोक। आँय तऽ आइ आबे है बुढ़वा के तब देखबै छियै। कनिया, ए कनिया। गे माय गे माय। आबि गेलहुँ। आबि आबि गेलहुँ। राखू राखू। एको एको गो गाहक नहि सुमन कहि कऽ तरकारी। देखियौ। बुझलियै? एक छिटाइ हेबे है। आइ हमरा बेचे एतै तब ने हम बेचबै। अपना हिसाब से तऽ पूरा गाँव रे। टहलि गेलियै। राय छलै राय। लेकिन तू लोक कतऽ गेल छली? आँय? बाप रे बाप। तऽ नुरसुर नुरसुर करे। हाँ। बैठ दादा, दादा लगुन बैठ। जा दादा लगुन। ऐ, तऽ ले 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 आ टॉफी चॉकलेट। छोड़ दियो, जेतै खेलै लए, छोड़ दियो। जा जा जा। जा खेलै जा। जा जा खेल दा। हाँ। हिनकर मन में की या से कहू हमरा। ए हमरा मन में की रहतै? तरकारी कैले ने बेच के एलियै? कनिया अरे अपना जनता में तऽ पूरा टोला हम जे घूमल जाय फिरल जाय, लोक सब इएह पूछै छलै कि ढोढ़ाइ काका तू एते कहबै का भऽ कऽ आ तरकारी बेचै छ, ई बात शोभा नहि दै है का। ऐ तोहर तरकारी नहि लेबऽ आ 10 रुपया दै छलै ऊपरे से। तऽ 10 रुपया की कर लै छै? ओ सबटा जे है भूख लागि जाइ छलै ने। हाँ। तऽ कखनो का लिट्टी, कखनो का समोसा, कखनो का चाय, कखनो का ओकर जे है- मतलब तरकारी नहि बेचै लए गेल छलियै, पेट पालै लए गेल छलियै हिन, पेट पालै लए गेल छलियै। तऽ अहाँके तरकारी के पाइ के थोड़े हम खर्चा केली। देखियौ। तऽ लोक सब देलकै तऽ खर्चा आब केली। आबि घर में रहै लए नहि हेतै हिनका। जाउ। बुझियौ। तरकारी बेच के नहि आनलियै तऽ रहबै की? निकलू। ऐ, ऐ, बाप रे बाप रे बाप रे, ई माय गे माय। ओए, ओए, पर ये क्या कर रही है? माय। नहि कुछ अते ये क्या? अथी की भेलै? अथी भऽ गेल छलै, चोट लागि गेल छलै, ससारि दै छलियै। इस ई ससारि दै छलियै? हाँ। हाँ। की भेल? की भेल बाबू? की भेल? की भेल? की भेल? की भेल? की भेल? तोरा की दिक्कत है बोला? की भेल? ससारि दै छलियै। बाबा रे सारा बात। की भेल? की भेल? बोलो। ससारि दै छलियै। बताओ, हम नहीं सोचलियै कि दुखाइ छलै तऽ ताहि दुआरे ससारि की भेल? की भेल? खोल के तू बोला। अखनी तऽ हम देखली अहाँके कि हाथ उठबैत। देखियौ। रे तोहर बाप बड़ दुख दैया हमरा रे। की भेल बोला? की भेल? रे हम चाहै छी कि बेटा कमाया स्टील फैक्ट्री में तऽ हम सुख करी, राज करी, बैठ के खाय पी। तऽ तोरा तऽ लेकिन तोहर बहू हमरा से खटबबैत रहैया। तोरा तऽ सारा फैसिलिटी देबे कर छियै। चाय के अलग पैसा भेज दै छियै, बॉर्नविटा के अलग, हॉर्लिक्स के अलग, सतुआ के अलग, चम्मलप्राश के अलग, सेब संतरा के रे अलग। कोनो पैसा नहीं हमरा देखे दई हौ, आ सबटा पैसा के तरकारी कीन कऽ लड़काऊ रे आ हमरा से बेचबै हम। रे से से दुख तोहर बाप दैयौ हमरा रे, से से दुख दैयौ। ई हरा शंखनी सी नंबर के अथी भऽ गेलौ, सी नंबर के। बाबू तू चिंता नहीं करा। देखियो ओहिना झूठ बाजि रहल है इनकर बाबू, हम झूठ- कुछो न कहि। झूठ कहीं बोलता है हैं? हाँ। बाप को कहीं झूठ बोलता है? दवाई दारू तऽ करबे करै छियै, हॉर्लिक्स आनिए के देबे करै छियै, सेब नाशपाती केरा अंगूर देबे करै छियै। हाँ। आ की दिया दूध के उठा के आइ लगा तक देने नहि छियै। फल फ्रूट के आँखि देखलियौ, बुझली? बताओ। ना दूध के जे आँखि देखलियौ। बताओ। बसिया रोटी आ तरकारी खुअबै छलहुँ तऽ। बसिया रोटी? हाँ, आ कहै छलै कनिया दाँत नहि टूटैया हमरा रोटी हाँ। कनि गरम गरम वाला पका दे, लरम लरम सोहारी, आ से हमरा दूध काढ़ि के आइए। से बना दै छलकै। आइए, किया नहीं, किया नहीं गरम गरम रोटी बना के झूठ दै छलियै? बजि रहल यऽ। झूठ बजत रहे। अच्छा ई बताओ, अहाँ हम अहाँ के सारा पैसा कथी ला भेजत रही? बाबू के देखा दे। दै खातिर तऽ किया नहीं भेज दै छलियै बाबू के? अहाँ हॉर्लिक्स खरीद के देलियै, चम्मल प्रास देलियै, आँ सेब संतरा आनि के देलियै। हम कहली कि ओ पैसा जो बचतै ना तऽ ओकर साग तरकारी कीन के आनि देली। अरे तऽ साग तरकारी हम अहाँके दै छली कि नहि दै छली? ई पैसा तऽ अलग दै छलियै ने बाबू के सेवा ले। तऽ ओ टोला मोहल्ला घूमै छलै बाबूजी, तऽ कहलियै जे उएह बेच के आनथिन, दू चार पैसो भऽ। अरे सब दिन बापे माय कमेतै तऽ हम अखनी कमाइ छियै। जब नहि कमाइ छलियै तऽ बाप माय कमाइ छलै तऽ हमरा भरण पोषण केलकै, भरण पोषण कऽ के एते अच्छा लाइफ के सेट करवा देलकै। आ आब बाप माय नहि कमाए वाला है, आ जब हम कमाइ छियै तऽ बाप माय के हम नहि देखबै? आँय, अहाँ ई की कऽ देलियै कि बाप माय के खर्चा के पैसा के अहाँ एगो रोजी पूंजी में लगा देलियै? रे बौआ। हाँ। खाला गुला नहि कर पर घर के बाप रे। बेटी के कतनो समझेबी तऽ नहि समझतौ, बुझलही? तू बाबू तू हमर जनमल छै तऽ हमर बात बुझै छै, तू हमर दुख बुझै छै। तू चिंता नहीं कर, छोड़ एकरा, ठीक है? एकरा रहा दह, तू चल हमरा साथे, आराम से तू रहिह, खइह पियह, हम मस्ती करे। चल छोड़। कते लगे जाइ छियै बाबू? बस हम जाइ छी। अब बताओ, हमरा ई बात अचानक पता चलल तब न हम एली, नहीं तो के अहाँ कहलक तऽ अहाँके? सही में के बाबू के कहलक जिंदगी के नरक बना देती अहाँ के। हिनकर के कहलक? हमरा के कहल के छोड़ू ना, ठीक छै, छोड़ा बाबू, चलो। घर में नहीं रहबै? नहीं, हम नहीं रहब। बौआ, आ रहू अहाँ के- अहाँ लऽ चलै छै हमरा। नहीं नहीं, छोड़ा। बीवी तो बहुत ही मिलता है, ठीक है, बाप में दोबारा थोड़ी ना मिलता। चलो तू। हाँ।